तू नहीं रखबो तोरा नहीं देतो कोनो सामान तो सुन के वाला पोती वाला हमरा माय बाप के तो जे जुड़ल छै त देलको आ बियाह करेलको हैं हाँ हाँ सामान गछने आ से नहीं देलको सुन के वाला पोती वाला तो फेंक हमरा पर हमरा अपना माय के हमरा फोन मार करे छी हमरा मार देबो हमरा के हाय। हमरा के पोता रे नहीं हम राग पर देबो तोरा बजा ले रे जकरा बजबै छी। अपना माय के जे बोले हो तो बजा ले तोरा कत्ता कत्ता तोड़ दे तोरे पगला अरे ओ हमर की करतो अरे टुनकी वाला पोती वाला हमरा भगे मेरे तो भगे बने तोरा देखबी ठोट पकड़ के दाबि देबो तोरो ठोक एहन- तोड़ देबो एहन बेन पाउ के हम पाउ के रहबै एहन से हम से ये रहबे हमरो से भए जेतै हरा संग आबि गेल घर में एको रति ने संस्कार छै संस्कार तऽ तोरा नहि छलो जे हमरा पर हाथ उठेली रे मर्दावा हैं बा तऽ कोनो छोरी मौगी तोरा पूछे नहि छलो आ हमरा छलियो तऽ तोरा से करि लेलियो बियाह शादी हैं आब दी हम अपना मम्मी के फोन कए के कहै छै आबै लए गत्तर गत्तर तोड़ि दे तोरे मर्दावा छोड़ तोर तोड़ आब दिन हमर की कऽ लेतै हमर की हमर कऽ कर लेतै? कर लै छै पाती पाती डालि देबो हाँ, एक तऽ- बार तो तोरो माय के छोड़बो हम मारि कऽ देखी ने हां तऽ आब दिन तऽ हमरा डर होइ छै तऽ डर नहि देखै छी गत्तर गत्तर तू उठा एक राति को छेबे हाँ, हाँ। फेंक देतौ आब दिन तू अपना माय के हमरा की बिगाड़ लेतौ तोर माय थोड़ा थोड़ा गोली चलता लखीसराय के चौक पर थोड़ा थोड़ा गोली चलता लखीसराय के चौक पर नाचे पड़ता समझी तोरा राइफल के नोक पर नाचे पड़ता समझी तोरा राइफल के नोक पर समझी के ई मजाल जे हमरा बेटी के मारलक आय बाप रे बाबू की बुझलकै है अरे दान दहेज नहीं देलियै तऽ हमरा बेटी के गंजन करत जाइ छियै आ समधि भरुआ के आ पहुनमा के थूक नहीं चटैली तऽ हमहूँ धुमधुमिया के बहिन ने बम्मापुर बाली गेदाय गेदाय झुना लाल बा के अंगना में कथी होय है मार काने खींचे के आवाज अबे झुना कला तोहर माय बंदूक चला देतौ हमरा डर होइए गेदाय गेदाय सीधे बेटा पाती पाती दाइ के देबो या, ओ या। छोड़बौ नहीं यार हाँ, झुना लाल बौआ किया झगड़ा लड़ाई करै छी किया ने हम की झगड़ा भेल? आ के बदला सको हाँ, गेदा बस गेदा किया बनलो आयो टोला हाँ। टोकरी में हम गोगा करबे तो लोग के नींद कते गोगा आबै। करै आँय? किछो हमरा करबै। भेलै तऽ अहाँ सब हल्ला चिल्ला जे करैत रहै छियै न दिन न राति कखनो ने अहाँ सब देखै छियै झगड़ा झुगड़ी कर लोग हम अपना परिवार के मार दिया किछ कर ले अहाँ के पूछना एहि बेचारी के देह में दम दुर्गा है देख तऽ केना कऽ मार भागै छै भागै छै मार देबो हम दूर जाओ केहन भे गेली कथी केहन? आँय? बियाह शादी नहि होइ छल तऽ घरे फन्ना बियाह करा दे चिन्ना हाँ। बियाह करा दे आ बियाह कऽ के घर वाली आयल घर में तऽ ओकरा मारे पीटे छी तऽ मारबै नहि सामान गछि लेने ये से सामान नहि दै छै हमरा तऽ की करियै अपना काबू नहीं है जे कथी का? कमा के सामान खरीद के रखू आँय? भरोसा छलै जे बियाह करब तऽ हमरा सामान देत तऽ घर में रखब किया अनका गछिया? के बेटी के ला के मारबै मारि देबै हम अपना घरवाली के मारि देबै। दाय के दाय मौगी आ बाजि नहि सकै छी नहि तऽ रात पर रात दऽ कऽ फाड़ि देब अहाँके नहि तऽ निकलू घर से बस हे हाँ, निकलू ओतऽ से। मार दियौ ना मार हाँ, दियौ मारि देब, हमरा हम से की आब करब? कोन लेना देना हाँ, हम जाओ। छी केकरो घरे बजैला तऽ अहाँके हम कहेला बजबै लालू। से देखी हे जा, और जे हमरा बुझाइया। सुने सिंह सिंह आओ से कहि दै छी अहाँ ठीक सने छै। हमरा से अंगना में नीक बात कहे खातिर हमरा कहलियै अंगना में से निकल तऽ ठीक, हम सब ठीक। भगावा परवा हमरा सबके नहीं बात ना। नहि होइया गाँव में नहीं चले हमरा सब कुछ से मुअरिया, तू कान कान के पटकाबै छै मारि देबो हम तोरा ये के बुझाइ ई छै? काम नीक नहि या मारि देबो तोरा हमरा मम्मी के जे जुड़ल छै तऽ देल के आब के जाओ रे हमरा दे दे ने अपना माय के फोन नहीं कहिए या आ नहीं करी जे हमरा एना एना दासा करैया से के बने से थूर से एकरा से हमरा ककरो से डर ये से हमरा धमकी दे चाहे नहीं नहीं हाँ? अहाँ तऽ बाहुबली छी अहाँ के तब केना से कथी? किया डरत दोसरा के अंगना में जेबै कोई जे हमरा से तऽ अंगना में से झाड़ू मारबै से मारबै से देखने मुअरिया नहीं तने कते देबो ये अहाँ जाउ ना एकरा मजाल है से मारतै गाँव समाज में मारि देबै लोक हम, नहीं किछु है करबै। दूर जाओ कनका बंठा के चाल देवे वाला के बियाह होइते ने रहलै बियाह हो गेलै तकर बाद बड़ा नीक हो गेली से बड़ा नीक हो गेली से देखो तऽ ई कनका के बंठावा के चाल आय बियाह शादी तऽ भरि गाँव के लोक हमरा बियाह करा दू तऽ हमरा करा दू आय आ या जे उ बेचारी मौगी के बियाह कऽ के दान दहेज नहि देलकै ताहि खातिर बेचारी के केना कऽ के मालकै या पीटलकै या ओकर महतारी समझी बंधन पोता के हम छोड़बै नै या समझिनी राम राम हे दूर जाओ कथी राम राम करै छी अखन हमरा टक टक नै करू अखन हमरा देह में खून खौलल या खून खौलल या ये की कहूँ अहाँ के अहाँ के बेटी के मारे पीटे छल हम गेल छलियै गेलियै से ये एना किया करै छी तऽ कहै छै दान दहेज नहि देलक हमरा ताहि के चलते हमर बाप रे अहाँके बेटी के जब मारलक ये समधिनी हमरा तऽ आँखि से लोर गिरै छल चार छोरी के मार मक हमरा सब चीज मालूम है समधी भरुआ बोंगा के नाती बोंगा के पोता हमरा बेटी के छूलक है। अरे केहन केहन थाना जोतै छियै, केहन केहन सरपंच सब हमरा घर पर गिरे ला आबैया, केहन केहन लोग के साथे हम दारू शराब पियै छी आ हमरा बेटी के मारत ओकरा दुनू बाप बेटा के गोली ठोक देबै सीना में, गोली ठोक देबै। आइये समधिनी लोक बियाह करै छै बेटी के तऽ नीक खर खानदान देख के बियाह करै छै। अहाँ सब जे बियाह शादी केली तऽ हमरा सबसँ पुछली अछली एको बेरी जे केहन घर द्वार, नहि तऽ हमसब तऽ नहि करी तेहन घर। अरे हमरा पता छलै आय कि ऐसन घर वाला मिल जेतै बनठा करिकवा करलुठवा। से गे दाइ, आँय? गे दाइ। बाप रे बा, हमरा बेटी के गंजन करतै जाइ छियै। गे दैया गे दैया, केहन मन सर्वी मौगी है गे मर्दनिया गे, कहै छै मर्दा से जरे दारू शराब पियै छी भन्ने गेलियै भने दुनू बाप बेटा के पनिया से कुटतै। इहो कोनो चाल व्यवहार होइ है आँय? इहो कोनो चाल व्यवहार होइ? ककरो बेटी के बियाह कऽ के लिए तऽ दान दहेज नहि देतै तऽ मारतै, अपना शक्ति नहि है। जब तक तोहर सास बस रहा सामान लऽ के नहीं एतौ तब तक तोरा दुनू के घर में नहीं टपे देबो। अरे टपे केना ने देबै, जब तक हम रहबै तब तक हमरा बेटी के टपे ने देबै। अरे अहाँ के हम हर पजर तोड़ देब, तोड़ देब अहाँ के ओए, हर पजर। हमरा हाथ के बाल पे हाथ डाले वाली के आओ आओ रंग के देखे से आओ रंग। हाँ। अरे हम भी किसी से कम नहीं है। अरे क्या समझते हैं, मेरी बेटी को कुछ नहीं दिए हैं तो आप गंजन कीजिएगा। अरे हाँ, तुम लोग गंजन बेटे को करेंगे, हम करेंगे। से हार पाजर तोड़ देंगे, कोई नहीं बचाने के लिए आएगा। चूड़ी के हमरा बाबुओ के मारे छै हमर सब। अरे क्या समझते, क्या समझते हैं? बोलिए आप। अरे, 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 दाई, दाई बता, क्या क्या तोरा गंजन कर कहू है? सब के हम गोली फेंक देबै। अरे तुम मेरे बेटी को मारा है, तुम मेरे बेटी को मारा है। हम गलती थोड़े मारे। खनते हम। बोलिए, बोलिए, हाथ उठाएगा, हाथ, मेरी बेटी। ओए, ओए, हमरा बेटा के हमार छोड़नी के छोड़नी, छोड़नी के छोड़नी। तो नहीं बोलिए, गोली ठोक देंगे, गोली ठोक देंगे। बताओ, अरे इसको कैसे नहीं छोड़ेंगे, पंचायती बैठाएंगे, पंचायती बैठाएंगे। दाई तुम इधर आओ, बताओ क्या क्या बात हुआ है, सब चीज खोल कर बताओ, उसके बाद दोनों बाप बेटा को हम बताएंगे। ई पोंगा के पतारा पर मार मारे चले, मारे चले, दे हजले। बाप रे बाप, सोना सन के बेटी हम जन्मैली आ तब हमरा बेटी के गंजन करत। आय, अरे गांव के सरपंच से हमरा जान पहचान है, हम जाइ छियै सरपंच के बजा के लेबै आ तब हम पंचायती बैठेबै दुनू बाप बेटा। मारबै ने जना सामान गाछ के। अरे डॉक्टर, अरे पंचायती बचावा कुछ भी करू, हमरे डरे वाला छियै, नहीं डरे वाला छै, सबके देख लेबै। कथी के डर? पंचायती बैठावे कहे कि दुनू धमकी हाथ हमरा है। दैया। हाँ, गिदड़ धमकी देलक, गिदड़ धमकी, गिदड़ धमकी से हम नहीं डरे वाला छियै। जाउ ना, जाउ ना, बस जाउ। चिंता नहीं जकरा करू, करे के छै से करू। चिंता नहीं कर, तोर बाप छौ ना। तेरा गम अगर न होता तो मैं शराब नहीं पीता, तेरी होठ की लाली नशा में बदलता। बोले सरपंच जी। हाँ। अब आप ही फैसला कीजिए मेरे बेटी का, आप ही फैसला कीजिए। हम नहीं चाहते हैं कि मेरी बेटी को कोई तकलीफ हो, इसीलिए हम आपसे दोस्ती किए हुए, आज से नहीं, बहुत पुराना दोस्ती है। एकदम एकदम। हाँ। कोनो बात के टेंशन नहीं छै, बुझलियै? अरे केहन केहन पंचायती के हम हल कऽ दै छियै, बुझलियै? आ ई छोट मोट झगड़ा के तऽ चलू ना, चुटकी के काम छै हमरा से। एक बात बताते हैं समधी जी। हाँ। आपसे मिलकर मुझे बहुत अच्छा लग रहा है और दारू का मजा तो कुछ और ही लग रहा है। मर्दा के कहिया से कहै छै कॉल करा देबै खेल ला। छै, अहाँ टेंशन किया लै छी? सरपंच बाबू, हाँ। हमको संभाल लीजिए, हमको एकदम। होश नहीं है। हे ये जो हम नारी या गाड़ी के तऽ हम संभालते रहै छी। चलू ना, हाँ चलिए। चलू ना। कोई दाय गे दाय, जो कैसन मौगी है दाय गे दाय, ई तो गुरकी दारू बैठ के पिए छै सरपंच बुढ़बा के साथे। देखो तो आय ये ले बेटी के फैसला करेला कि दारू शराब पिएला समधियाना में आके। आय ई तऽ गाँव के रूल खराब करे चलि अलै आँय। ई मौगी के मौगी के नाम पर झोर है। ई ई तऽ बेटी के फैसला कऽ कऽ कहती के दामाद के समझेतै, बेटी के समझेतै कहिया तब जैती के अपना घरे। आ ई तऽ आके छड़ा मर्दा से दरदार शराब पियेतै, ई कथी समझतै? दूर जाओ, कोई कुछो करो, हम जाइ छी अपना घरे खाना पीना बनाएब। कोनो चीज के टेंशन नहीं लिया। हे हमर फैसला के तो देखै छी ब्रह्मा नहीं काट सकै छै। हाँ, फैसला कीजिएगा, उचित फैसला कीजिएगा। इस दोनों बाप बेटा को हमको छोड़ना नहीं है, छोड़ना नहीं है। जाओ जाओ, मर गेले मारे वाला, हमरा बाप बेटा के मारते। अरे मर गेले। अभी तक गर्मी तुम्हारा उतरा नहीं है। देखिए सरपंच बाबू, देख लीजिए। अरे हमरा ठंडा के गर्मी है हमरा देह में, गर्मी उतरे वाला। हे मनसुखा बाबू, हे रुकू रुकू, हे ओहो गरम छी, ओहो गरम छी, एनाहिते में झरकल बच्चा पैदा ल लै छै। हे छोड़ू उ सब बात, पहले जे फैसला के सरपंच बोले बाबू, अहाँ ई की बाजि रहल छी? आँय? अरे ओकरा मुंह पर तऽ हम थुकबो नहि करबै। थू, हे, तोरा मुंह में के हक दोगे, के हक दो? हक बोले करतो ना, हम मांगो ना, हमर बेटा हक दो। हट। अरे तोरा जैसन बुढ़बा के हम अपना पैर के नीचा रखल छियै। हे धबसा बेंग, आहा धबसा बेंग अहाँ के बेटी। ओए साउस बागी की बाजै छी अहाँ? खारा जे बेंग। जगह बुझै छी अपन। हे छोरा, हे छोरा, हे, के सब एक रत्ती बा छौरा, आ लबर लबर करै छै ए, सरपंच साहब। सरपंच बाबू, आ की करबै यौ? की करब? सीधा डंडा सरवा हम हुराठिए देब हम। ए, दोगरा पंच नहीं करू, दोगरा सरपंच नहीं बाजू। हे, की करब? हे, की करब? बछड़ा सामान हमरा बेटा के नहीं देलक। अरे केकरा गांव घर में नहीं देलक? हे हमरा सामने देले नहीं हे सरवा, हे हमारा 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 रे किया बुढ़ारी में तू गिज्जन करवा रहल छै? ओनाहिते बूढ़ के हड्डी हो, धमघुसरी से जीतबे टूटतो तो जुड़बो नहीं करतो। सही कहै छै, छै, मगर करिए की? हमरा बेटा के गसरा सामान नहीं देलक यो सरपंच बाबू। हे धपसा बे की तरह को गछने को चले। की गछने चेन चले? गछने चले, एगो औटी गछने चले, आ को सब गछने चले। रे सरबा रे गछले उछलबा के बिसर जो, और आइते दहेज प्रथा के केस ठोक देतो, दुन्नो बाप बेटा सड़ैत रह जेबे। अरे बाप बाप रे बाप, बुद्धि तो तऽ की छौ ना। करिए यो सरपंच बाबू, की करिए? रे उहो गरम छे, तूहो गरम छे, गरम से काम नहीं चलतो, आपस में तू दोनों मिल ले, बुझले? मिल लिए। हाँ। सलाह मशवरा कर लिए, कर ले। है तू अपना कन्या के साथे मिलजुल ले, बुझले? हाँ। अरे बउआ झूना लाल, हो बाबू। अरे बउआ देख, मामला बहुत गरम भ गेलै, कहीं जे थाना में अथी खबर कऽ देतै, कंप्लेन कऽ देतै, दुनू बाप बेटा कतऽ बर्बाद भऽ जेबै बर्बाद तऽ। भऽ जेबही। ताहि दुआरे तू अपना कन्या के मना, हम समधिनी के मनाबै छी, ठीक है ना? हाय हाय, क्या फैसला हुआ है? हम इन दोनों को छोड़ेंगे नहीं, अपना बेटी को लेकर जा रहे हैं हम यहाँ से। समधिनी जी, आहा, एम्हर आउ, एम्हर आउ। देखियौ, जखन ते अहाँ सब मिललियै ना, अहाँ कतऽ लए अपना घर वाला लग जाउ। हमर आओ, हटू, हम हमर आओ, आब नहि करब, जे भेलै से गलती भेलै, आओ ने। सुनू समधिनी जी, जखन ते अपना दुनू गोरा मिललियै तऽ तामसेमे मिललियै, कभी प्यार मोहब्बत नहि केलियै। देखियौ, अहाँ ओहि समयमे मिलने छलियै जे लाले पहिरने छियै, अखन तो मिललियै हन तऽ लाले पहिरने छियै। अरे मैं सब दिन ऐसे ही कपड़ा पहनती हूँ। समधिनी जी छोड़ू, जे भेलै से भेलै, कान पकड़ के हाथ जोड़ के कहूँ तऽ अहाँके माफी मांगि लै छी। अरे कोई जरूरत नहीं है माफी मांगने गला में का। गला मिल लिए। आहा, आ ठंडक ठंडक ठंडक। समधिनी, हाँ। जे गलती भऽ गेलै ने दहान दहेज के चक्कर में, ओ सब बिसरि जाउ, नहीं चाही, बस अहाँ हमरा दुनू के प्रेम बनल रहतै ना, सब किछु ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है, आज से मेरी बेटी और सरपंच जमाई जी बाबू। मिलकर रहेगा। रे सरवा मुंह की ताक रहल छै, जोन अपना कन्या के साथ मिलान कर ग ना, कहलो की थोड़ा गुड़की बचल रहल, जाके पिवा दियो। अच्छा अच्छा, चलिए समधी जी, दोनों आदमी गुड़की का धन्यवाद यौ सरपंच बाबू। देखियो, समधी समधिनी इधर गेल, छौरा छौरी उधर गेल, तैने कहै छै साहेबो के झगड़ा आ पंच भेल लबड़ा।